दुकान बंद कए के एलहुँ अंगना। अंगना के तऽ गजबे नजारा यऽ, मजा आबि गेल। देखियौ, तरुआ नहि देखै छै, मुँह देखाइ ने लोक सबके। एम्हर घुमी। लोक किया? लोक तऽ कहतै जे एकदम तरुआ बना बना के खाइए असगरे। हमरा दुर्गा मंदिर पर देखियौ, मंदिर के तऽ भव्य नजारा देखते बनै छै। देखियौ, जे मंदिर के अथीके लेल नहि आबै छथिन, साफ सफाइके लेल। की यौ, कतेक दिन भए गेल अहाँके? लगभग 20 साल से ऊपर। लगभग 20 साल से ऊपर कंटिन्यू अबै छै ने? हाँ, एकदम बराबर। मेले में तऽ लड़ाइ करै छियै पैसा दुआरे। पैसा दुआरे लड़ाइ करै छै? हम पैसा दए देत। 5000 रुपया लेबै। पाँच। प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत अछि एगो नया वीडियो में। आजुक वीडियो के शुरुआत भए रहल यऽ अंगना से। देखियौ, अंगना में भोरे भोर दुर्गा पूजा स्टार्ट यऽ, तऽ आइ दोसर पूजा छी, काल्हिए से स्टार्ट यऽ, तऽ महादेव बननाइ शुरू भए गेल यऽ। आ कोमलके देखियौ, महादेव नहि बनबैया, एतऽ बैसल चाय बिस्कुट द्वारा जगह देने यऽ। जाबे तक रुसल यऽ, जाबे तक चाय बिस्कुट नहि खायब ताबे हम महादेव नहि। देखियौ, इम्हर महादेव बना रहल यऽ दुर्गा मंदिर लग। देखियौ, पहिले भोरे भोर दुर्गा स्थान कनि भगवतीके गोर लागि कऽ आबी, ताहिके बाद जे छै से दुकान पर जायब। एगो अथी बजा शर्ट पर। तोरा पेंटो ने अपने पहिरल छौ। किछु किछु हैत तऽ खरीदे वाला हैत ने तऽ। एखन भोरे भोर कथी तू खरीदबह? मेला लागल छै भोरे भोर जे। ए देखियौ, भाईजी जे छै से एकरा या पेंट पहिरेलक। हँ, गड़बड़ हो जाएगा। चलू, अबै छी। भाभी श्री रहै छै। भौजी एकरा कहै छै, तुमो जो। आरो एके फ्रेममे तीनू बड़ा नीक लगै छलहुँ हँ। जो तो तीनू गोटा एके फ्रेममे बड़ी सुन्दर अबै छलहुँ। आरो हमर पापा के हमर पेंट। देखियौ, मंदिर पर विदा भेलहुँ तऽ हेमन्त चाके देखियौ, नहि मनथिन। आइ साँझके कहै छथिन हमरा बोखार लागल यऽ, भोरके देखियौ पानिसँ नहा रहल छथि। आ गाड़ी स्टैंडमे एगो आओर गाड़ी लागल यऽ। अहाँ छी सुमित भाईजी की? जी सर, हमरे छियै। अहीँके छी? अच्छा, स्टैंडमे छै तऽ धोएबे करतै, चिन्ता नहि करू। भोरे भोर मौसम देखियौ कतेक सुन्दर यऽ। रातिमे जे वर्षा भेल नहि शंकर भाईजी, रातिमे वर्षा भेलै ने, ओहिपर मौसम देखियौ कतेक एकदम सुहाना लागि रहल छै। एतऽ ई मिठाइके दुकान आइसँ ज्यादा उम्मीद शुरू भए जेतै। चिन्ता नहि कर, तोरा कष्ट नहि हेतौ। आइके बाद तोरा भेट जेतौ सब चीज। आबि गेलहुँ हँ दुर्गा मंदिर पर। देखियौ, मंदिरके तऽ भव्य नजारा देखते बनै छै। देखियौ, कतेक सुन्दर लागि रहल यऽ पूरा। देखियौ, मंदिरेके परिसरमे स्कूल सेहो अछि, उत्क्रमणित मध्य विद्यालय द्वालक। एतऽ पंडीजी सब सेहो यऽ। की यौ पंडीजी? हम बाबू तऽ पंडित सवेरे सकाल आबि गेली शुभम। हाँ, 6 बजे आबि जाइ छै, 6:30 बजे नहा कऽ। 6:30 बजे आबि जाइ छी नहा कऽ? 6:30 बजे। आ आओर तोहर कतऽ गेलहुँ हँ पार्टनर सब? आबि रहल छै सब। आइ लेट छौ? ओ। आब ओ सब आबिते। देखियौ एम्हर, जय माँ भगवती। भगवतीके एखन अथी कए लिअ। एतऽ घेरल यऽ। ई कहिया खुलतै शुभम? ई पंचमी दिना। ई पंचमी दिन हटायल जायत ई पूरा। एखन तऽ आब अहाँ सबके बाहरेसँ देखबै छी, तहन पंचमी दिना पूरा नीक जकाँ प्रॉपर वीडियो बना कऽ देखा। देखियौ, कलश सब बैसा देल गेलै हँ। देखियौ, मन्दिरके सहयोग राशिवला अथी सेहो लागल छै मन्दिर पर। किनको अगर मन्दिरमे सहयोग कर केनाइ हुअ तऽ मन्दिरमे सहयोग कए कऽ अहाँ अपन उपस्थिति दर्ज करा सकै छी। फोन पे पर 100 पूरा लागि गेल छै नीक जकाँ। इहो इहो पापा, बनि गेल वीडियो। फोन पे पे 100 रुपये मिले। देखियौ, सब अपन अपन नाम दर्ज करा सकै छै। मंदिर पर लोक बिना नहेने नहि अबै छै एखन पूजामे। जाइ छी। तऽ एलही तऽ पहिले नहा कऽ ने अबिती। हम देखै छी नहा के एलियै ने। हम छी पपिया, एक दिन नहा लै छी। एक दिन किया नहा लेबै? रोज नहा लै छियै सवेरे। रोज नहा लै छी। तू ही ने छी पपिया जे किदन कहाँ दिन खुदरा पाप सब निकलै छौ। आँय, आब काल्हि से बौआ सवेरे नहा लिहन आ नहा कऽ अबिहन मंदिर पर, बुझली? 10 दिन। की रौ शुभम? हाँ, 10 दिन पूजा में कम से कम भोरे। कम से कम भोरे भोर नहेबा। तऽ सुशील बाबू भेटला। हिनकर ड्यूटी बहुत नीक आ बहुत नीक स्वभाव छनि। दुर्गा मंदिर पर ई हमरा बुझाइए लगभग 10 सालसँ कोनो एहन दिन नहि छै जे मंदिरके अथीके लेल नहि आबै छथिन, साफ सफाइके लेल। 20 साल। की यौ, कतेक दिन भए गेल अहाँके? लगभग 20 साल से ऊपर। लगभग 20 सालसँ ऊपर कंटिन्यू अबै छै ने? हाँ, एकदम बराबर आबै छियै। चलू, भगवती अहाँके एकदम पूरा साफ सुथरा स्वच्छ राखत, बहुत बढ़िआँ राखत। बर्तन बासन धोनाइ तोनाइ सब काज। आब एखन से भिड़बै तऽ जे एखन लागी एक घंटा, आधा घंटा। हाँ, एक घंटा लागत तऽ कमसँ एक कम। घंटा। चल बहुत देखै छियै महा मिठाइके लेल जे अथी देलकै तते वर्षा भए रहल छै जे ई सब डरसँ लगबै नहि छथि जे कहीं एहि सबमे पानि चलि जायत। देखै है देखियौ चारू कात से एकरा अथी कए देलखिन। क्यों राजा राम की आब आइ शुरू हेतै कि नहि कम से कम? यौ एहन कमिटी के व्यवस्था रहतै की शुरू होतै? अच्छा घूमैत फिरैत रहबै एनाहिते मेलामे। नहि नहि आब शुरू कए दियौ, भगवान छथिन दुर्गा महारानी छथिन, आब नहि हेतै वर्षा। दुर्गा महारानी छथिन तऽ दुर्गा महारानी थोड़े कहै छथिन जे खदामे अहाँ कमिटी दुकान दऽ दियौ, खदामे हम सुखाड़ करि देब। नहि आब वर्षा नहि हेतै। धारे में सेंटरिंग करा देतियै, धारे में दुकान हमसब बान्हि देतियै रहे। परसूसँ अहाँ सब लए कऽ तऽ अथी केने छी लेकिन स्टार्ट नहि केलहुँ एहि दुआरे ने वर्षा दुआरे। जे करियो मालिक अहाँ सब, जब हमसब कमिटीए के चक्कर चालि में पड़ल छी, एहि बात के कोई सोचे नहि रहल छै। दिक्कत तऽ यह है जे स्थिति देखै छी, देखियौ तऽ पूरा घेर देने छथिन। जे आइ भाइजीके ड्यूटी छै, आइ पप्पा जेतै, आइ पप्पा जेतै झंझारपुर, तऽ भाइजीके ड्यूटी छै एहि दुकान पर, हम जाबै दुकान पर। आ पंकज भाईजी सेहो आबि गेलथि हँ, डायरेक्ट दिल्लीसँ लैंड गेलथि हँ। ठीक छी? हँ हँ बढ़िआँ। दुर्गा पूजा मे आबऽ पड़ै छै। दुर्गा पूजा मे एलियै ठीक छै, लेकिन किछु मिठाई के दुकान वाला सबके देखियौ बड़ा दिक्कत मे छै ई सब। नहि नहि मिठाइ कहिठिन कियाकि ओतऽ जे पानि जे देखलियै हन तऽ ओतऽ नीचा मे राजा राम सब तऽ परेशान यऽ। रोड पर देलियै। बुझलियै पंकज भाईजी की परसूसँ ओ सब आयल छै एतऽ। मिठाइ सब हँ अथी केने छै, सामान सब आनिकऽ रखने छै जे आब बनेबै या आब ओकरा गाड़बै, लेकिन वर्षा वर्षाके जगह तऽ देल छै लेकिन वर्षाके डरसँ बनबै नहि यऽ। वर्षा तऽ एखन देखा रहल। वर्षा हैत तऽ ओकरा कनि ऊँच वाला जगहमे देबै ने तऽ ठीक रहतै। केओ भी जाइ छी तऽ दुकानके आओर बाँकी किछु किछु सामान यऽ से सब लए लेब। तऽ पाइके कोनो सस्ते वाला सामान सब छै, कनि कनि कऽ लए लेब सबटा। पाइके कमी तऽ छैहे एखुनका समयमे। आनि लेबै एखन 10 गो पैकेट छै ने, तऽ आनि लेबै एक पेटी। देखियौ काल्हि जे छै से दोकान पर लए कऽ गेलहुँ फ्रिज, तऽ आइ हैया सबटा ठंडा सब कहलियै फ्रिजमे कऽ मेल लगा कऽ राखि दै छी, सब ठंडा हवा ई सब भेटऽ लगत अहाँ सबके। पर बैसल छलहुँ हँ तऽ देखै छियै क्रिश जा रहल छलहुँ पूजा करै लए। क्रिश कहाँ गया था पूजा करने? बस मंदिर पे पूजा करने गया था कि घर में भी पूजा किया है? घर में किया। घर में क्या मंदिर पे अभी गया था वैसे दर्शन करने के लिए भगवती का, फूल देने के लिए। ये मन से पाठ करता है कि बस वैसे ही? मन से। अनचाहा मंत्र पढ़ता पढ़ता है? अच्छे से बुक से पढ़ता है, फिर सही है। देखियौ एगो एगो पंडित जी है इम्हर बैसल यऽ क्रिश, देखियौ एकर पोशाक देखियौ, आ एगो पंडित जी है इम्हर यऽ मास्टर साहब विथ पंडित जी। कतऽ जाइ छी मास्टर साहब? मंदिर पर कोनो विशेष काज? गेलहुँ नाश्ता करै लए कनि फलाहारीके लेल, तब एतऽ लोकसब आबि गेल तऽ फेर नाश्तो नहि कयल भेल, फेर हैया दौड़ल एलहुँ। एतऽ एलहुँ तऽ देखियौ लाइट कटल रहऽ, फेर एखन लाइट आयल तहन आब आगूके कारबार हैत। तऽ देखै छियै एगो वृद्धा पेंशनके ऑनलाइन अगर किनको केना हुए तऽ सेहो चालू छै। एखने हैया हम वृद्धा पेंशनके फॉर्म भरलहुँ हँ, देखबै छी अहाँ सबके। अगर किनको भी वृद्धा पेंशन वाला फॉर्म अप्लाई केना हुए तऽ अप्लाई चालू छै। देखियौ एखने हैया हम एकटा अप्लाई केलहुँ हँ, बाँकी आओर मनसुआ देखियौ हमरा से यार हाथ रहै ने, देखियौ हमरा से लेलक 10 टका किदन लए कऽ आयल हँ आलूके चाट। ककरा से लेलियै? हमरा से नहि तऽ हँ 10 मार तो कर दे उड़ात। आ ई ड्रेस कनि देखियौ, ड्रेस देखा कनि मगजक पाछू। आरो बेटी चोरा रे तू रील कटै छी रे। देखियौ एकर ड्रेस देखियौ ऊपर नीचा एक रंग। बाबू लए के एलहुँ हँ की रे हिमांशु? हमरो लए किछु किछु किया नहि कहै छियै अनै लए? हैया रोशन मामा के बनाउ गंदे। देखियौ हमर रोशन मामा आली। रोशन मामा तोहर छियौ? हँ तोरे छियौ। खो मे नहि भेल गेल तऽ देखै छियै बड़का माँ प्रसादी लेने आयल है हमरा लेल। दुकान दुआरे नहि भेल गेल है, दै छी पानि लेबै। देखियौ तब ई पानि लै लए आबि गेलै, तनिका कनि पानिओ दए लए लिअ ने, सजबै लए फ्रीएमे दै छै, लए लिअ ने, की हेतै? सजबै लए सजबै लए फ्रीएमे दए रहल छै गोपाल भैया। पवन भैया यौ, पवन भैया की कहै छथिन जे फ्रीमे दै छै कि सजबै लए दै छै? लए लिअ, ई जादूमे सब नहि देखबै छै तेनाही छै, ई अपने मने पसरि जाइ छै यह, लेकिन बड़ी सुन्दर। वाह देखियौ दुकान बंद कए के एलहुँ अंगना, अंगना के तऽ गजबे नजारा है, मजा आबि गेल है। देखियौ तरुआ इम्हर छना रहल यऽ, इम्हर भाईजी घीच रहल यऽ, आ इम्हर देखियौ एते काटल यऽ, एखन एते एहिमे यऽ, इम्हर ओल यऽ, आइ तऽ माँ बुझाइए तरुए पर जोर देने छै। माँ गै, गर्मी नहि ने लगै छौ बेसी? गर्मी लगै छौ? मुँह नहि देखाइ छौ, मुँह देखाइ ने लोक सबके। एम्हर घुमी। लोक किया? लोक तऽ कहतै जे एकदम तरुआ बना बना कऽ खाइए असगरे, हमरा सबके नहि दैए। देखियौ, तरुआके तऽ अपना बुझाइए अन्ते नहि लए रहल यऽ। बड़का माँ भड़क गए हैं। पैसा ला हमरा आर। कहिया देलियै पैसा? पैसा कहिया देलियौ? हँ। फेर बजै छी। तहन तरी तरुआ घीच रहल छी। माँ बना बनेलक, हम घीच रहल छी। भाईजी मसल लेलियै तऽ भाईजी हल्ला करैए जे हमरा मस क्या लेलियै। आहा, गजब टेस्ट यऽ, लाजवाब। ये बड़का माँ, ये बुखार नहि लागि जाय रोशन के, एखन जे नहाइ हेतै से कहियो नहि नहाइल। माँ, एतबी से नहि हेतौ, हमसब दू गोटा छियै, कनि आओर दही कहै छै। भौजी कहै छै जे कनि आओर दियौ। हम तऽ आलू। अहाँके तरुआ नीक लगैए भौजी? आलू तरुआ। आलू तरुआ खेबै। देखियौ, खाना सब रेडी भए कऽ आबि गेल हँ। आ खा। ई तरुआ बगरुआ, इम्हर दालि, खाओ। इम्हर भात, बेटोके खुआ। इम्हर भिंडीके भुजिया, अचार आ रोटी। खाइयो लोकके, तहन देखायब। आब ई खाना खाय। आब अहूँ सब खाना खाउ आओर वीडियो नीक लगे तऽ अहाँ सब खाली लाइक कमेंट करियौ। वीडियो अहाँ सब देखै बहुत कम छै, देखै पर कनि बेसी जोर दियौ। देखियौ, आलूके तरुआ नहि आयल, आब आयल आलूके तरुआ। बहुत करै छै दे अथी। खाउ खूब के तरुआ अहाँ सब आइ। बहुत देर। केना केना यौ, अहाँ एतऽ सुतल छियै, भौजी एतऽ जगह लेने यऽ, मोबाइल टिप रहल यऽ, दुनू गोटा ऊपर नीचा एना किया? लड़ाइ झगड़ा केलहुँ हँ की? आँय, होइते रहैए लड़ाइ झगड़ा तऽ। से एना नहि लड़ियै भौजी। लड़ाइ झगड़ा केलियै यै? अब लड़ाइ झगड़ा नहि करियौ, एखन मेला ठेलाके टाइम छै, अहाँ बुझबे नहि करै छियै। मेलेमे तऽ लड़ाइ करै छियै पैसा दुआरे। पैसा दुआरे लड़ाइ करै छियै? हम पैसा दए देत। 5,000 रुपया लेबै। 5,000? मेला देखै। ओ तऽ लैते पता चलत। तऽ लड़ाइए रहै। मालिक 5,000 पहिले मङ्गै। लए लेलक तऽ आब फेर 5,000 हँ। पकड़ लेलियै। लैते पता पहिले चल वला गया। लैते पता चलत अहाँके 5,000।